नमस्कार दर्शक वृन्द, हम अखन छी लक्ष्मीपुरमे। देख सकै छियै एकटा जे छै एहिमे लिखले छै आर बी कृषि फार्म छै। ई आर बी कृषि फार्म छै। ई गामके नाम छी लक्ष्मीपुर। देख सकै छियै अहाँ सब, आइ जे छै आइके दृश्यमे जे हम एकटा एहन चीज देखायब जे अहाँ सब जे छै सोचनो नहि हेबै जे सप्तरी जिलामे, सप्तरी जिलेटामे नहि, पूरा प्रदेशमे ई जे छै बहुत जगह नहि छै, आ जाहिठाम छै ताहिठाम एते विशाल रूपसँ एते बड़कामे नहि छै। हेबो करतै तऽ बहुत गोटाके मालूमो नहि हेतै। तऽ अहाँके देखा रहल छी जे ई एहन इम्पोर्टेंट चीज छियै जे एकर नाम कहै छी जे अहाँ सब नाम बुझने हेबै, आ बहुत गोटा जे छै नाम नहियो बुझने हेबै। एकर काम की छै सेहो कहब। तऽ ई जे देखबै लए जा रहल छी हम, ई छी ड्रैगन फ्रूटके बारेमे देखा रहल छी। ड्रैगन फ्रूट उपजाउ केना होइ छै आओर कोन सिस्टमसँ कोन आधारसँ होइ छै, ताहिके बारेमे आइ हम देखाबै लए जा रहल छी। आओर एकर काम जे छै बहुत आदमीके जे छै, जेना शरीरमे खून कमी भेलै आ बहुत किसिमके बीमारी होइ छै, तहूमे एकर काम लगै छै, एकर प्रयोग होइ छै। तऽ अहाँसभ देख सकै छियै हमरा सब पछाड़ीमे ई जे छै आर बी कृषि फार्म जे छै, एहिके भीतरमे अखन एंट्री कए कऽ देखबै लए अहाँ सबके जा रहल छी जे अहाँ सब वीडियो बनल रहब। आओर एहिसँ पहिले ई वीडियोमे अगाड़ी बढ़बासँ पहिले अहाँ सब एहि चैनल पर नया छियै तऽ एहि चैनलके सब्सक्राइब करि कऽ एकटा लाइक जरूर करि देब। कृषि फार्मके भीतरमे जे छै, आर बी कृषि फार्मके भीतरमे एंट्री करि रहल छी तऽ अहाँ सबके ई ड्रैगन फ्रूटके जे छै बगीचा जकाँ सजा कऽ जे छै एकरा बनेने छै कते डिजाइनसँ, तऽ से देखाबै छी। तऽ देख सकै छियै भीतर एंट्री करि लेना छै जे ड्रैगन फ्रूट यहाँ छै। ई फ्रूट एहन होइ छै जे ऊपरसँ कारा होइ छै, आओर जे छै एकर कलर की होइ छै, हल्का गुलाबी लाल कलरके होइ छै पकलाके बादमे। आ ई जे छै नीको आदमी जकरा नहियो किछु भेल रहै छै सेहो आदमी जे खाइ छै तऽ तकरा की होइ छै जे शरीरमे बल प्राप्त होइ छै, कोनो किसिमके रोग बुझू तऽ नहिए बराबरमे लगै छै। आओर पूरा प्रदेशमे जे छै एहन तरीकासँ अखनके लेल कहै छी, अखन तकमे एहन तरीकासँ उपजाउ नहि करि रहल छै। छै दू चारि जगह देखनो हेबै अहाँ सब, तऽ एहन तरीकासँ उपजाउ नहि करि रहल छै। तऽ अहाँ सब देखिए सकै छियै। तऽ भीतर घुसि कऽ देखबै छी अहाँ सबके जे एकर फल केहन होइ छै। देख सकै छियै अहाँ सब जे ड्रैगन फ्रूट यहाँ छै। तऽ ड्रैगन फ्रूट देख सकै छी जे अखन जे छै पाकल नहि छै, अखन जे छै एकरा काँच कहि सकै छै। पाकै छै तऽ रेड कलर भए जाइ छै, लाल होइ छै, हल्का गुलाबी आओर रेड कलर होइ छै। आ बाहरसँ जे छै एकरा देखबै तऽ ई पूरा छुबि कऽ देख सकै छै। एकरा जे देखबै तऽ ई बाहरसँ कड़ा छै, पूरा कड़ा छै, आ भीतरमे की होइ छै नरम होइ छै। आओर देख सकै छी एकर जे ई पात जकाँ जे छै एकर एहिपर काँट छै, आ देखैयो लए कते नीक लागि रहल छै, आ कते सुन्दर कते नीक तरीकासँ जे छै एकरा सजा कऽ उपजाबै लए केने छै। एहि ड्रैगन फ्रूटके बारेमे किछु जानै लए चाहै छै जे एकर ऑनरसँ, तऽ एकर ऑनर हमरा साथमे छै। अहाँ सब देख सकै छियै जे एकर ऑनरसँ एहि ड्रैगन फ्रूटके बारेमे जानि रहल छै। अपनेके नाम की भेलै? हमर नाम देवेंद्र यादव। तऽ ई ड्रैगन फ्रूट छै कते दिनसँ अहाँ जे छै कए रहल छै बिजनेस? हमरा 1.5 साल भऽ गेल लगेला, 1.5 सालसँ भऽ गेल। 1.5 साल भेलै। तऽ ई जे छै सेल कए बेर करने हेबै एखन तक? एवरी फर्स्टे के लिए शुरू भेलै, 1-1.5 महीनासँ शुरू केने छियै। ई गाँवके नाम लक्ष्मीपुर भेलै ने? हँ, रूपनी गाँवपालिका, वार्ड नंबर 4, लक्ष्मीपुर। ई रुपनी गाँवपालिकामे पड़ै छै। तऽ आओर जे छै ई ड्रैगन फ्रूटके बारेमे जे छै कतऽसँ मतलब एडियाके बारेमे कहि सकै छियै? अहाँके दिमागमे जे छै एडिया आयल केहन हिसाबसँ, केना कऽ दिमाग लगल? एना छै, अखुनका टाइममे आदमीके बहुत किसिमके समस्या सब आबै छै। खान पीन रहन सहन सब किछो चेंज भऽ गेल छै, सब केमिकल खाद पर चीज सब छै। तऽ एकटा कोनो चीज एहन करी कहि कऽ नया हमर मन भेलै। हँ, तऽ एकरा सर्च करैत करैत कोनो एकटा बिजनेस शुरू करी नया कहि कऽ, तऽ सर्च करैत करैत एहि बारेमे हमरो पता लगलै। बादे बरखर बरखर अपना नेपालमे 2-4-5 साल भेलै जे नीकसँ चलल छै। ओना भारतमे तऽ बहुत दिना पहिलेसँ छै। तऽ ई अपन मध्य प्रदेशमे जे छै पूरा प्रदेशेमे इएह 2-3 जगह हेतै ने? नहि, ठाम ठाम पर लगेने छै, लेकिन व्यावसायिक हिसाबसँ एहि एरिया अहाँ जे एखन लगेने छै एहन हिसाबसँ नहि नहि लगेने छै? लगेने छै। एते नमहर फॉर्म नहि हेतै शायद ककरो, जहाँ तक हमरा या जानकारी छै। लगबै लए 2-4 जगह कम कम मात्रामे लगेने छै लोकसब। कम सम लगेने छै, ओ अपना यूजके लेल लगेने हेतै जे कनि मनि ओहिना बेचतो हेतै। तऽ अहाँ सेल जे करै छियै कोन हिसाबसँ करै छियै? जेना ट्रके आबै छै कि एके बेर, कि जेना पीसो नहि नहि, हिसाबसँ ओहन करै हिसाब छियै? ट्रक हिसाब नहि। अहाँके की छै, 7-8 महीना भरि फड़ै छै की। 7-8 महीना भरि फड़ै छै, तऽ एक बैगे कहबै जे एक ट्रक माल निकलतै तेना नहि होइ छै। 200-300 किलो एक बेरमे टूटै छै। व्यापारियो सबसँ संकलन छै, व्यापारियो सब आ गेल, लऽ गेल। अपनो फार्मोपर सब बिकै छै। एहुठिनासँ जे भेलै से सब लऽ जाइ छै, अपने लोकले मार्केटमे बिक जाइ छै। राज विराजमे जाइ छै। हँ। राज, तऽ एहिके बारेमे अहाँके था हैत ने जे ई केहन केहन किसिममे जे छै काम लागि सकै छै? ईमे एना छै, एहिमे बहुत किसिमके पौष्टिक तत्व सब छै कि जे शरीरके लेल बहुत फायदा कारक छै। जेना अहाँके हेमोग्लोबिनके कमी जेना भेलै, आयरनके कमी भेलै, हँ, कैंसर, इम्यूनिटी पावर। हँ, इम्यूनिटी पावर एकदम। अहाँके कोरोनाके टाइममे एकर बहुते यूज छलै, डेंगूके टाइममे। हँ, प्लेटलेट्स एकदम बढ़बै छै ई खेलासँ। कैंसर भऽ गेल जेना, मलेरिया जेना होइ छै तऽ ओ सबमे काम करै छै केना? जेना डेंगू एकटा मच्छर हँ हँ हँ, सब एकदम बीमारी, इम्यूनिटी पावर बढ़ै, मतलब शरीरमे पौष्टिक तत्व भेलै तऽ बढ़ा देलकै। हँ, तऽ ओ पावर बढ़ेलकै, इम्यूनिटी पावर बढ़ेलकै तऽ कोनो रोकथाम, बीमारी लगैके जे ओकरा छै रोकतै ओ। चांसे नहि रहै छै, कम चांस रहल। जी जी जी। तऽ अपने सब देख सकै छियै जे ई ड्रैगन फ्रूटके बगीचामे छी। ई जे छै एकर फूल जे छै बढ़ै लए बेसी एकरा सहायता मिलै छै रातिके कारणसँ, रातिके बेसी बढ़ल। आओर कते नीक तरीकासँ, कते बढ़िआँ तरीकासँ सजा कऽ एकरा जे छै उपजाउ करि रहल छै। पिताई फ्रूट कहै छै कोनो कोनो देशमे, आओर नेपाल आओर भारतमे जे छै ड्रैगन फ्रूटसँ जानै छै। तऽ अहाँसब देखलियै आइके वीडियो, जे ई वीडियो केहन लगल कमेंटमे जरूर लिखब। ई गाँवके नाम छी लक्ष्मीपुर, रोपनी गाँवपालिका, 4 नम्बर वार्ड।